नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल। अहाँ सब गोटे के हम प्रकाश स्वागत कर रहलहुँ हँ मिथिला ग्लोरी के एकटा नवका सुंदर सन मैथिली ब्लॉग में। तऽ आइ अहाँ सब गोटे के मैथिली ब्लॉग के क्रम में हम लऽ कऽ चलि रहलहुँ हँ जे विश्व प्रसिद्ध मुंबई में जुहू में जे इस्कॉन मंदिर छै, हरे कृष्णा मंदिर के नाम से सेहो बहुत विख्यात छै एहिठाम, ओहि मंदिर पर इस्कॉन मंदिर अहाँ सबके छै ने बहुत बेर गेल हेबै, लेकिन बहुत सारा एहन छै ने अननोन फैक्ट छै जे शायद अहाँ सब गोटेके पूरा पता हैत, जेनाकि इस्कॉनके स्थापना केना भेल छलै, के केने छलखिन, अखन इस्कॉन दुनियामे कतऽ कतऽ छै, एकर कते सारा ब्रांचेस छै, इस्कॉनके ऑपरेट केना कयल जाइ छै, कोन कोन मुख्य त्योहार जे छै ने ओहिठाम मनायल जाइ छै, और बहुत सारा एहन इंटरनल इन्फॉर्मेशन छै ने जेकि अहाँके हम ब्लॉगमे दैवला छी। तऽ अहाँ सब मैथिलसँ रिक्वेस्ट यऽ कि प्लीज अहाँ हमरा सहयोग करू, वीडियो लास्ट तक देखू, और अगर हमर ई प्रयास नीक लागैए तो प्लीज हमर चैनल के सब्सक्राइब करू। अगर अहाँ फेसबुक पर वीडियो देख रहलहुँ हँ तऽ फेसबुक पेज को फॉलो करू, इंस्टाग्राम और ट्विटर पर सेहो मिथिला ग्लोरी अवेलेबल यऽ, ओहूठाम हमरा फॉलो करू। तखने जे छै ने हमर एकटा छोट सन जे मैथिली ब्लॉगके प्रयास यऽ से सफल हैत। अगर हमरा से पूछिए तो जेबै केना, तऽ सबसे पहिले हम विराट से ट्रेन पकड़ब अंधेरी के लेल, ओकरा बाद हम अंधेरी में उतरब। अंधेरी स्टेशन उतरला के बाद अंधेरी वेस्ट से छै ने हम बीएसटी के बस पकड़ब जे कि हमरा जुहू चर्च लग ड्रॉप करते। ओतऽ से छै ने 2 मिनट के बस वॉकेबल डिस्टेंस छै, ओतऽ से चलि के हम जा सकै छी। अगर अहाँ हमरा पूछिए तऽ केना आबै के छै, तऽ अहाँ जतऽ कतऽ भी रहै छी, अहाँके छै ने सांता क्रूज, अंधेरी या विले पार्ले, एहि तीनू जगहमे सँ कोनो जगहके ट्रेन पकड़ू। अगर अहाँ सांता क्रूजके ओहि साइडसँ आबै छी, जेनाकि दादर, बांद्रा, चाहे चर्च गेट साइड भऽ गेल, चाहे अहाँ सेंट्रलो लाइनसँ आबै छी, चाहे हार्बरो लाइनसँ आबै छी, तऽ अहाँ जे छै ने सांता क्रूज उतरि जाउ। ओहिठाम उतरलाके बाद सांता क्रूज वेस्ट छै ने अहाँ बस पकड़ि सकै छी। बहुत सारा बीएसटी के बस चलै छै जेकि जुहू आबै छै। अहाँ जुहू उतरलाके बाद छै ने ओतऽसँ जुहू घुमैत अहाँ इस्कॉन मंदिर जा सकै छी। दोसर अहाँ छै ने विले पार्ले स्टेशन उतरि सकै छी। विले पार्ले स्टेशन उतरलाके बाद अहाँके विले पार्ले वेस्ट से छै ने ऑटो भेट जायत, लगभग 1.5 से 2 किलोमीटर छै, अहाँके 50-60 रुपया ऑटो भाड़ा लागत, अहाँके इस्कॉन मंदिर छोड़ि देत। तऽ चलू एहि सुंदर से मैथिली ब्लॉग को शुरुआत करै छी अपन बहिन जानकी के नाम संगे। प्रेम से कहियो सब गोटे जय मिथिला, जय जानकी। चलू इस्कॉन चलै छी। अहाँ सब गोटे देख सकै छी हम अंधेरी रेलवे स्टेशन उतरि गेल छी। हम विरार से ट्रेन लेने छलियै अंधेरी के लेल। अंधेरी में उतरलाके बाद हम अंधेरी वेस्ट में एलहुँ हन, और जहन अहाँ अंधेरी रेलवे स्टेशन से बाहर निकल तऽ अहाँ देख सकै छी एहिठाम बहुत बड़का मार्केट लागै छै। स्पेशली सँझुका टाइममे जहन अहाँ एबै तऽ बहुत भीड़ रहै। तऽ चलू एहिठामसँ निकलै छी और एतऽसँ बस लेब हम जुहू चर्चके लेल। देख सकै छी बस स्टॉप छियै और हमर बस सेहो आबि गेल यऽ। बस नंबर 203, 256 और 221 एहिठामसँ चलै छै, डायरेक्टली जुहू चर्च पर छोड़ब। ई एसी वाला बस छै, हम से पकड़ब एहिठामसँ। और अहाँ सब गोटे देख सकै छी जे मुंबई के प्रसिद्ध इस्कॉन मंदिर यऽ, श्री श्री 108 राधा रास बिहारी मंदिर के नाम से सेहो जानल जाइ छै। ई एकर छै ने मुख्य द्वार छै। एकरा अलावा एतऽ छै ने टोटल 5-6 गो गेट छै। लेकिन ओ गेट सबसँ कोनो फंक्शन पूजा सब भेल तखन खुलै छै। मेन एक्टिव गेट छै इएह छियै। नॉर्मल दिनमे अहाँ एबै तऽ अहाँके एंट्री और एग्जिट छै ने इएह गेट से होइ छै। चलू एहिठामसँ अन्दर चलै छी। देख सकै छी अहाँ सब गोटे हम अन्दर आबि गेलहुँ हन। मंदिर के प्रांगण से मंदिर के खूबसूरती अहाँ सब गोटे देख सकै छी, कते सुंदर कते मनमोहक लागि रहल है। एंट्री गेट के बामा कात में अहाँ सब गोटे देख सकै छियै तऽ जूता चप्पल राखै के स्टैंड छै। एखन अहाँ चप्पल जूता एहिठाम राखै छियै तऽ अहाँके एकटा टोकन देत, और टोकन के अहाँके छै ने बहुत सावधानी से राखऽ पड़त। एखन कखनो भी अपने सब मंदिर जाइ छियै, बीइंग अ मैथिल अपने सब हरदम पैर हाथ धोइ छियै। चलू सबसँ पहिले एहिठाम पैर हाथ धोइ छी। पैर हाथ धोला के बाद पवित्र भऽ के चलू अहाँ सब गोटे के एतुका जे बाँके बिहारी छथिन हुनकर दर्शन करबै छी। अहाँ सब गोटे के बहुत नीक समय पर लऽ के एलहुँ हन। एहिठाम कोनो खास पूजा सेहो छियै, ताहि दुआरे एहिठाम एते चहल पहल छै। स्टॉल सब अहाँ सब गोटे देख रहल ही, नॉर्मल दिन में नहीं रहे छै। एहिठाम देख सकै छियै भगवत गीता प्लस साथ में पूजा के जते भी सामान होइए सबटा उपलब्ध छै मेन गेट पर। सब गोटे देख सकै छियै मंदिर के खूबसूरती कते सुंदर छै, एकर संरचना कते सुंदर कयल गेलै हँ। एखन अहाँ मंदिर के मुख्य द्वार से प्रवेश करबै, ओकर जस्ट बामा कात में भगवान विष्णु के जे कृष्ण अवतार छै, एहिठाम भगवान जे छै ने अर्जुन के गीता के पाठ पढ़ा रहलखिन हन। बाद जहन आगे बढ़बै तऽ दोसर मूर्ति जे छै ओहिठाम भगवान विष्णुके नरसिंह अवतारके देखायल गेलै हँ, जाहिठाम ओ हरणके सबके वध करै छथिन, आओर साथमे भक्त प्रहलाद एतऽ माला लऽ कऽ सेहो ठाढ़ छथिन। ओहिके बाद भगवान विष्णुके जे राम अवतार छै तकरा देखायल गेलै हँ, जे त्रेता युगमे अवतरित भेल छलखिन आओर बानर सेना सङ्गे जे छै ने रावणके संहार केने छलखिन। ओकरा बाद अहाँ सब गोटे देख सकै छियै पंढरपुरके जे प्रसिद्ध विट्ठल भगवान छथिन ओ विराजमान छथिन, आओर हुनका सङ्गे सङ्गे संत तुकाराम जे महाराष्ट्रमे बहुत प्रसिद्ध छथिन हुनकर मूर्ति सेहो लगायल गेल छनि। हम जहन आगे बढ़बै तऽ पूरा ब्रह्माण्डके जे रचयिता छथिन भगवान ब्रह्मा जी, हुनकर दर्शन सेहो अहाँ सब गोटे एहिठाम कऽ सकै छी। ओकरा बाद जहन आगे बढ़बै तऽ अहाँके साक्षात भगवान गणेशके एहिठाम दर्शन हैत, जे अपन गुरुजीसँ एहिठाम शिक्षा लऽ रहलखिन हन। आओर ओकरा बाद देख सकै छी एहिठाम भगवान विष्णु क्षीर सागरमे माता लक्ष्मी सङ्गे शेष नाग पर विश्राम कऽ रहलखिन हन। ओकरा बाद अहाँ सब गोटेके एहिठाम त्रिकालदर्शी जे अपन महादेव छथिन हुनकर दर्शन हैत, जे समुद्र मंथन कालमे विष निकलल छलै ओकरा ओ पीब रहलखिन। एहिठाम देख सकै छी अहाँ सब गोटे। ओकरा बाद अहाँ सब गोटे देख सकै छी एहिठाम भगवान कृष्ण गोपियों सब संगे जे छै ने एहिठाम रास रचि रहलखिन हन। अहाँ सब गोटे देख सकै छी मंदिर कते सुंदर, कते मनमोहक, लोकप्रिय बनायल गेल छै। चलू सबसँ पहिले अहाँ सब गोटे कनि इस्कॉन जे छै ओकर हिस्ट्री की छै ओकरा बारेमे बतबै छी। ओकरा बाद ई मुम्बईके जे इस्कॉन छै ओकरा बारेमे अहाँ सब गोटेके बतायब हम। ISKCON international society for Krishna consciousness का स्थापना आज से लगभग 55-56 साल पूर्व 1966 1966 ईस्वी अमेरिका के जे न्यूयॉर्क सिटी छै ओहिठाम भगवान ए सी भक्ति वेदांता स्वामी जी केने छलखिन। एकर जे हेडक्वार्टर अछि से मायापुर वेस्ट बंगाल में छै और पूरा संसार में इस्कॉन का लगभग 800 से ज़्यादा मंदिर एवं सेंटर्स छै जाहिठाम कि भगवान बांके बिहारी भगवान कृष्ण के विधिवत पूजा कयल जाइ छै। प्लस इस्कॉन के जे रूल्स रेगुलेशन नियम कानून छै ओकरा एहिठाम बहुत बढ़िआँसँ पालन कयल जाइ छै। और जेनाकि अहाँ सब गोटे हम वीडियो के स्टार्टिंग में बतेने छलहुँ कि अहाँ सब गोटे इस्कॉन तऽ जाइत हेबै, मुदा ओतुका जे रूल्स रेगुलेशन यऽ से अहाँके नहि पता हैत। इस्कॉन के छै ने टोटल 4टा नियम छै, जाहिमे से पहला do not eat meat, माछ मौस सब किछो नहि खायके लेल कहै छै। दोसर नियम अछि नो इंटॉक्सिकेशन, एकर मतलब भऽ गेल कोनो प्रकार के नशा नहि। तेसर रूल छै नो गैम्बलिंग, और चौथा वो अंतिम जे रूल छै नो इलिसिट सेक्स, मतलब बाहरी अफेयर सब नहि हेबाक चाही। ई किछु नियम और कानून छै इस्कॉन मंदिर के, जेकि अहाँ सब गोटे के बतेलहुँ हम। अगर हम जुहू इस्कॉन के बात करूँ तो श्री श्री राधा रास बिहारी मंदिर के नाम से सेहो जानल जाइ छै। और दुनिया में जते भी इस्कॉन मंदिर यऽ एवं एकर ब्रांचेज यऽ ओहिमे से टॉप 10 में जे छै ने ई जुहू के इस्कॉन आबै छै। एहिठाम सबसे ज्यादा श्रद्धालुगण आबै छथिन। इहो उपाधि जे छै ने जुहू इस्कॉन के मिलल छै। जुहू इस्कॉन के स्थापना के बात करी, जहन 1970 ईस्वी में प्रभुपाद जी मुंबई आयल छलखिन तऽ ओ अपन इच्छा जाहिर केने छलखिन कि हमरा एहिठाम एकटा इस्कॉन के निर्माण करवाबैके यऽ। इस समय में जब हुनका टीम के लीड करै छलखिन गिरिराज स्वामी जी, हुनका द्वारा अखन जे इस्कॉन के मंदिर देख रहलियै हँ एहि जगह के फाइनलाइज कयल गेल छलै। 1971 ईस्वी में मंदिर के निर्माण के कार्य जे छै ने से स्टार्ट भऽ गेल छल। लगभग 7-8 साल के बाद 1978 ईस्वी में मंदिर छै ने बनि कऽ तैयार भऽ गेल छलै और ओ पूर्णतः श्रद्धालुगण के लेल खोलि देल गेल छल। ओहि समय में बहुत छोट छिन बेसिक सुविधा के साथ जे छै ने मंदिर स्टार्ट भेल छल, मुदा साल डेढ़ साल एतऽ छै ने चीज सब बढ़ैत गेलै, श्रद्धालु बढ़ैत गेलखिन और बहुत रास एहिठाम जे छै ने डेवलपमेंट भेलै, जेनाकि भऽ गेल रेस्टोरेंट, गौशाला, लाइब्रेरी, गेस्ट हाउस भऽ गेल, प्रीचिंग सेंटर और बहुत रास एहन जे छै ने एहिठाम सर्विस डेवलप कयल गेल छै। ई जे जुहू इस्कॉन यऽ एहिठाम हमेशा भगवान के कीर्तन, भजन, लेक्चर्स, पूजा पाठ एवं अपन हिंदू धर्म में जते भी त्योहार होइए पूरा धूमधाम से मनायल जाइ छै। जेनाकि श्री कृष्ण जन्माष्टमी भऽ गेल, प्रभुपाद जी के जन्मदिन होइ छै ओ, चाहे इस्कॉन के जे एनुअल एनिवर्सरी होइए ओ। और जिनका नहि बुझल है हुनका लेल बता दी कि जुहू इस्कॉन छै आइ ई दुनियामे कोनो भी परिचयके मोहताज नहि छै। पूरा दुनियासँ एहिठाम श्रद्धालुगण आबै छथिन भगवान कृष्णके भक्ति करैके लेल। अहाँ सब गोटे देख सकै छियै भगवान कृष्णके जे भक्त छथिन कते सुन्दरसँ एहिठाम भक्ति भजन कऽ रहलखिन हन, कीर्तन कऽ रहलखिन हन, नाचि रहलखिन हन। और एहन जगह पर अयलासँ एकटा मनके अलग शान्ति भेटै छै। तऽ चलू ओहिठामसँ निकलै छी आओर एहिठाम की की आओर छै से अहाँके हम देखबै छी। पता यऽ जहन अहाँ एहन दार्शनिक जगह पर जेबै ने तऽ अहाँके हरेक जगह किछु ने किछु जे छै ने सकारात्मक चीज देखैके भेटत। जहन अहाँ मन्दिरसँ बाहर निकलबै तऽ बहुत रास भक्त रहै छथिन भगवानके, जे अहाँ कहता कि कनि अहाँ भगवानके भक्ति कऽ लिअ, कनि माला जाप कऽ लिअ। एग्जिट गेटके लेफ्ट साइडमे देख सकै छियै एहिठाम बहुत बड़का पुस्तक केन्द्र छै, जाहिठाम अहाँके जते भी धार्मिक ग्रंथ छै से भेटत। ओकरा अलावा भगवत गीता अहाँके हरेक लैंग्वेज में एहिठाम उपलब्ध छै। मंदिर के ऑलमोस्ट एग्जिट पर अहाँ देख सकै छियै कते सुंदर एकटा दुकान छै। अहाँके एहिठाम पूजा पाठ से रिलेटेड जते भी सामग्री होइए से अहाँ एहिठाम से लऽ सकै छी एवं बहुत सारा एहन सामान छै एहिठाम जे अहाँ खरीद सकै छी। तऽ चलू एहिठाम से बाहर निकलै छी। जहन मेन मंदिर से निकलबै तऽ जस्ट बाजू में देख सकै छियै एहिठाम गोविंदा रेस्टोरेंट छै। चलू अहाँ सब गोटे के अंदर लऽ के चलै छी और देखबै छी कि जे इस्कॉन के गोविंदा रेस्टोरेंट छै ओहिके अंदर में खाना केहन रहै छै, की की खाना में रहै छै, सर्विसेज केहन छै, अंदर के एमिनिटीज केहन छै, पूरा कंप्लीट डिटेल्स अहाँके हम देखबै छी अंदर के। तऽ अहाँ सब देखलियै रेस्टोरेंट के अंदर कते सुंदर सुंदर खाना सब बनै छै। भगवान के दर्शन भऽ गेल, आब एहिठाम से हम निकले वाला छी। चलो निकले से पहिले एहिठुमका जे मुख्य प्रसाद छै से ग्रहण करै छी, ओकरा पश्चात एतऽ से निकलब। आगे आबै वाला जते भी मैथिली ब्लॉग या बहुत ही ज्यादा इंटरेस्टिंग और नबका नबका ब्लॉग आबै वाला छै, ताहि दुआरे अहाँ सब गोटे से रिक्वेस्ट यऽ कि अगर अहाँ सब गोटे के ई वीडियो नीक लागल हैत तऽ अहाँ एहि वीडियो के लाइक करू, कमेंट करू, जते मैथिल संगे शेयर कऽ सकै छी एकरा शेयर करू और Mithila glory YouTube channel, Facebook page, Instagram page, Twitter page हरेक जगह सब्सक्राइब और फॉलो करू।